अरे हमर बेटी छै जान के जपाल, लड़का के पड़ल छै अकाल। ओ हमर बेटी छै जान के जपाल, लड़का के पड़ल छै अकाल। बाप रे बाप, अपना बेटी खातिर कहाँ कहाँ ने लड़का ढूंढलियै, लेकिन कतौ नहि लड़का जोगाड़ लगलै, कतौ नहि जोगाड़ लगलै। की करू की नहि से नहि जानि, हमरा कुछ समझमे नहि अबै है, लेकिन एकरा जे है आब नहि रखबै। बाबू। हाँ। हमरा कहाँ तू लेके जाइ छु? तोरा जाइ छौ बेचे लए। बेचे लए? बेचे लए जाइ छौ, कह कमो पाइ दे तोरा हम बेच देबौ। कैला हो तोरा बाबू? घरमे नहि रखबौ आब। हम तोरा एते बोझ हो गेलिया से? तऽ हम की करबौ, की करबौ? आँय, तोरा जे है लड़का मिलबे नहि करो ने, ओकरा तोरा से बियाह करे तैयार होइ हौ तऽ हम जान के जपा लऽ कऽ की करब? दाय गे दाय, एगो बेटा छलक, सोचली कि बेटा के शादी बियाह कऽ देबै तऽ नीक जकाँ रखतै बसतै पुतहु, आ से पता नहि कोन धोछबा धोछनिया के नजर गुजर लागि गेल से हमर पुतहुओ चलि गेल आ हमर बेटा अकेले रहि गेलै। आय केना के की करियै, हमरा तऽ कुछ नहि समझ आबै है। गे माय। की बौआ? कहलहुँ कि बियाह हमरा कहिया कऽ देबही? अरे बौआ, एगो बात कहियो, बुरा नहि लगै तऽ? अरे बेटा, शादी बियाह कऽ देलियौ, नीक जकाँ कहलियौ कनिया अयतौ तऽ रस्तौ बस्तौ, लेकिन कोन धोछवा धोछिनिया हमरा बेटाके नजर लगा देलकै आ हमरा पुतहुके नजर लगा देलकै, उड़ी बिड़ी लगा के भगवा देलकै। अरे तऽ एगो भागि ने गेलै, दोसर फेर बियाह शादी करबही कि नहि करबही? गाँव घर के लोग सब हमरा दूसे हंसै है, पता है की कहैत रहे है? की? सबके भेलै बियाह रे मंगला, तोहर जरल छौ कपार, कर भोला बाबा के कबला, एहि बेर लागि जेतौ जोगार। तऽ एगो बहु ने भागि गेलै, दोसर की बहु थोड़ी भागतै? की कहियो बौआ, दालि भात के कर थोड़ी न है, कतौ लड़की रखल है? आँय, अरे केकरो कहबै, अगुआ देखतै सुनतै तकर बाद ने तोहर रिश्ता फाइनल से करतै। हम कुछो नहि जानै छी, एहि बेर तू हमरा बियाह करेबही तऽ करेबही, चाहे दू तीन लड़की किया नहि होय, लेकिन हमरा शादी बियाह करेबही तऽ करेबही। हमरा कुछ समझ नहीं आवे हो, तू जिद पकड़ ले छी बियाह करेला बियाह करेला। एगो कनिया छला तऽ ऊ भागि गेलो, आब की चाहे छी कि दोसर को कनिया भाग जाए? जो ई छै जे सबटा कनिया एके रंग रहै छै, ई पांचो अंगुरी एक रंग छै? सबटा अलग अलग है कि नहि? हाँ, से तऽ अलग अलग है। हाँ, तऽ हम कुछो नहि जानै छी, हमरा बियाह करा दे, हमरा बियाह करा दे, जेना होतै तेना हमरा बियाह करा दे एहि बेर। बौआ, तोरा कथी के कमी होयो? खानाइ के कमी होयो कि पिनाइ के कमी होयो कि तोर कपड़ा लत्ता नहि धो दै छियौ? आँय, सबटा हम तऽ सेवा करबे करै छियौ, एगो कनिया बेतरे तोहर जिंदगी अन्हार हो। ये खाने पीने से नहीं होय है, बहुत कुछ सोचे पड़े है लड़का के, बुझली? बहुत कुछ के कमी पड़े है, तैं दुआरे कहै छौ लगन हम बियाह करा दे। लोक सबके देखै छी कि बहू के साथे हाथ पकड़ के हाथा जोड़ी कऽ के घूमैत रहे तऽ हमरा शौख लागैत रहैया। मोटरसाइकिल पर बैठ के घूमैत रहे, भरि पाजा के धेने रहे सएह के, तऽ हमरा शौख लागैत रहैया, तैं दुआरे हमरा करा दे बियाह शादी। अच्छा ठीक है, तू हल्ला गुल्ला नहि कर, हम देखै छियै, कनियो बात खिराबै छियै, अगर कतौके लड़की अयतै, कतौके घटक अयतै, तकर बाद तोहर शादी बियाह करा देबो। लेकिन औगताइ से कुछो नहि होइ है, कहै है कपारमे जे लिखल रहतौ बौआ सेहेटा होतौ, कपारके लिखला कतऽ धैयबी? आँय, तऽ से तोरा कह ने। कहै के मतलब कि हम एनाहिते रहियै? एना नहि रहबी। अरे हम बात खिराबै छियै, कोनो कतौ बात छेड़बै तऽ कहबै कि हमर बेटा दुत्ती यऽ, हमरा बेटा के एकटा लड़की है। अरे दुत्ती कथी ला? कभी दुत्ती कभी तऽ नहीं बियाह शादी होते, कहीं हमर बेटा कुमारे है, शादी बियाह नहीं भेल है। देखी बेटा, कहूँ के बात कहीं छुपल रहे है, गांव घर में के नहीं जाने कि तोर गई। बियाह भेल हो। बियाह करे से पहले लोग झूठे फंसा बजे, जब बियाह भ जेते ना तकर बाद कहिए जे दुत्ती है। अच्छा ठीक है, जब तू यहाँ चाहे छी कि हम झूठे बोल के तोर बियाह शादी करबो, तऽ ठीक है, तू टेंशन नहीं कर, जो खाना पीना बना देले, जो घर में बैठ गो, जो खाना खो जो। हाँ, तऽ कहि देली भाई लगन में हमरा बियाह करा देबी तऽ करा हाँ, देबी, जो अगर नहीं करा करेली तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं अच्छा होतौ। ठीक है, जो। फेर हमरा नहीं कभी जे एहन वहाँ। खेत में घास सब है क आ कहैत रहै छी कि कमा दियौ न तऽ दवाइए छीट दियौ तऽ ठीक हो जेतै। यमन सुखा बुआ, कतऽ जाइ छी? हाँ भौजी, प्रणाम। खुश हो। कतऽ जाइ छी? कहाँ छै मंदिर पर बैठे ले। देखी, कामो काज छोड़ के मंदिर पर जाइ छै। अरे साँझ भिनसर पूजा पाठ हो जाइ छै कि भरि दिन अहाँ देखै छी मंदिर नहीं पर नहीं जाइत रहै छी? नहीं, अरे कुछ काज छै ने, ताहि दुआरे जा रहल है मंदिर पर। ओ। हाँ, की बात? अरे ओकरा दा कहलियै। केकरा दा? मंगला दा, कते नीक छलै छौड़ा, केना घरवाली छोड़ि देलकै। आब देखियौ केकरा की होइ है, ओहिसे की हमरा मतलब है, केना छोड़ि देलकै केना नहि छोड़ि देलकै, जरूर कुछ कमी के होतै, ताहि दुआरे कनिया छोड़ि कऽ भागि गेलै हन। अरे बिना देखियौ, कुछ कमी के कोई भागै नहि छै, या लड़का खराब सुनै रहै छै छियै? या लड़की खराब रहै सुनै छै। छियै नहिरे से ओकरा चक्कर उक्कर छलैया। भए भेलै ने, कोनो ने कोनो प्यार लागले रहै छै। आ तब ने कतेक भागै छै। कतेक मानदान से कतेक देखा सुनी कऽ कऽ कहाँ कहाँ की कऽ कऽ तब ओकरा पूजा अथी पाठ करा कऽ शादी बियाह कलकै आ से से तऽ देखियौ हइए। आ ततेक छाड़ा कनैत रहै छै एकर मंगला की कहू ओहि बहु दिन हम बेटरे। हाँ ओहि दिन आलियै तऽ कहैत रहै कि ये भौजी हमरा नहि बुझाइए कि आब शादी होत जहाँ जाइ छी तहाँ लोक ताना मारैत रहै। हम कहलक की भऽ गेलै हे तऽ अहाँके साथी अहाँ कैला हिम्मत हारै छी अहाँके हेत शादी। देखियौ कुमार लड़का रहै है ने तऽ आसानी से कतौ रिश्ता लागि जाइ छै आ ओ भऽ गेलै दुत्ती तऽ गाँवमे सबके पता है कि बमापुर वाले के बेटा आब दुत्ती छै कनिया तऽ भागि गेलै तऽ ओहन लड़काके साथ ओहन लड़की खोजै पड़ै छै द्वितीय लड़की खोजै पड़ै छै आँय अगर हँ बियाह ओकरा करबै तऽ झाँपि पोति के करबै तऽ झूठ बोलिके तभिए भऽ सकै छै ओहे ने कोनो मगर गरीब के रिस्क रिस्क लेत एहिमे हम अहाँ जे झूठ बोलिके कहबै कुमार है बादमे जे पोल खुलि जेतै तऽ अहूँके गाली पड़त हमरो अरे गाली सब पड़तै छोड़ू ने बौआ हो जाइ छै गरीब घर के लड़की अगर होते ने कोनो अहाँ सबके नजर में तऽ देखबै कएगो लड़की होते तऽ आ हमहूँ नहि रहते फोन केलियै बहिन सबके कहलियै कि एगो लड़की होतो गरीब उरीब तऽ देखा करा देबै शादी बुझलियै। अच्छा होते तऽ देखबै। हाँ, बमपुर वाली बुढ़िया जे है जे बड रहे छै बेटा के चलते टेंशन करत। अब रहते एकेटा नहि। बेटा है तोर दुनिया में। हाँ तऽ रहते नहि आर गार्जियन के टेंशन न भऽ जाइ छै है ना कि हमर पुतोह हमर छायल भागि गेल रसे बसे छायल कतऽ निकाल अचानक से भागि गेल तऽ बहुत बड़ा टेंशन भऽ जाइ छै टेंशन भऽ जाइ छै। अपना सबके देखै छियै तेहन समाज है जे तुरन्ते ताना मारे लगैत रहै छै। दुख में भरोसा देवे के चाही इंसान के समझावे के साथ चाही तऽ ताना मारे लगैत रहै छै। समय नहि छै भौजी बुझलियै कि केओ अहाँके बोल भरोस देत आओर ताने मारत बुझलियै कि नहि ताहि दुआरे देखै छियै आब हमरा मंगला कहियो कदाल भेटैत रहै तऽ हमरा से बातो नहि करैत रहै बुझलियै किएकि ओ बुझैत रहै कि हम ककरा लग उठू बैठू जे हमरा कनिया छोड़ि कऽ भागि गेल हन आब कतऽ जाउ लोक बेचारा सब के ताना शरम मारत लगैत होते। हँ। ओ भागि गेलै ने कहाँ दून ओनाहिते चलि जेतै मरि हरि जेतै तऽ एगो बात आ भागि गेलै कहाँ दून तऽ ओहि दुआरे शरम से बेचारा रहै छै अथी भेल। खैर ठीक है छोड़ू। का जाओ हमहूँ जाइ छियै कनि देखै छियै धान सबमे तते घास भऽ गेलैया से की करू सब जन सब मिलबो नहि करै जाइ छै जाइ छियै कोइ अपना घरवला के दवाइ लऽ कऽ छीट देतै बुझलियै। ठीक छै हमहूँ ठीक है, मंदिरे पर चलै छी भौजी। हाँ ठीक है तऽ जाउ। एहि बेर जेना होतै तेना होतै हम बुढ़िया से लड़ाई झगड़ा कऽ कऽ बियाह शादी तऽ करबे करबै। की भेला कथी लए भनभनाइत जाइ छी? अरे भनभनेबे कथी एकटा बहू तऽ हमरा छोड़ि कऽ चलि गेल सोचै छी दोसर बियाह करी धूमधाम से मायके जिद करै छै तऽ आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि करै ही कर। अरे तऽ लड़कियो मिलतै तब ने करत बौआ ये तऽ एते जल्दी कैला अहाँ तरफड़ा गेलियो हेतै ने स्थिर रहू धीरज रखू हे बेटा करतै बियाह शादी अभी अहाँ कोनो बुढ़ाइल जाइ छी। बूढ़ के बात नहि है भौजी अहाँ बात नहि समझै छियै कन ककरो जे मिठाई एक बेर खिया देबै आ दोसर बेर नहि देबै तऽ फेर ओहिपर टिसना लागल रहै लोकके ने। ई तऽ सही बात है हम बुझै छियै अहाँके दिल के बात। तऽ खेने पीने छियै मन है चसकल आ मन हमरा बौआइ है मिठाई खाइके। अच्छा कोई बात नहीं हेबे करत अहाँके बियाह शादी बुझली ना। आ लेकिन ओते बुढ़िया के कैला परेशान करैत रहै छै बुढ़िया मारतन कनैत रहै कि छाड़ा जनी सब एतनी से हमरा गाड़ी दैत रहै डांटैत रहै। बुझियौ तऽ केकरा कहिए गार्जियन है उ तऽ ओकरा नहि कहबै तऽ दोसर के जेबै कहै लए अहाँके जाउ कहै लए उ तऽ दिल के बात मन के बात माय के ना कहै है लोक की बाप के उ तऽ कहै। कहबे करै छै गार्जियने के कहै छै लेकिन पता यऽ अहाँके कनिया उड़हरि गेलै आँय तऽ कानो कानो लोकके बात पता चलि गेलै तब स्थिरे सन होतै अहाँके बियाह शादी। कहै छै कि कते जगह फोन तोन केलियै कनिया हे सब कहै छै कि दूर बहु छोड़ि कऽ भागि गेलै ओकरेमे कमी रहलै तेना ओना लोक सब कहै हम कहलहुँ अच्छा ठीक है कोइ बात नहि कोइ ने कोइ होतै जे करबे करतै। तऽ उहे ने कहै छी अहाँके नजरमे कोनो लड़की है तऽ जोगाड़ लगा दिया फटलो पुरान होतै तकरा से बियाह से तऽ शादी हम कऽ लेबै। कहलियै मनसुख काया हमर अकटल है आत्मा हमर जरल है बुझलियै। अच्छा बहुत जल्दी भऽ जायत अहाँ ओते नहि घबराउ। हम अपना बहिन सबके माय सबके कहलियै फोन कऽ के कि एगो लड़की होतै गरीबो दुखिया के होतै कहीं विकलांगो तिकलांगो होतै तऽ देखियै करा देबै शादी। मनसुखो बुआ के कहलियै यऽ कि है एगो लड़की नजर में तऽ अहूँ पता करैत रहबै हमहूँ पता करैत रहबै अहाँ नहि घबराउ बहुते लोक पता करे बहुते जल्दी अहाँके बियाह भऽ जायत। हाँ तऽ करवा दिया जेना होतै झाँप तोप के बियाह शादी कर अहाँके एहसान कहियो नहि भूलब कहियो नहि बिसरब हाँ बौआ, बुझलियै। सर समाज में एनते होइ छै अहाँके हम नहि करा देब हमरा बाल बच्चा के अहाँ सब नहि देखबै तऽ फेर के देखतै बुझलियै ना। ताहि दुआरे अहाँ पर विश्वास है एखन एहि लगन में जेना होतै तेना हमरा करा दिया बियाह अगर नहीं बियाह करा देबै तऽ जीते जी हम मरि जायब। हे एहन बात नहि मन करे बाजू। कि जहर मोहर खा के मरि दोसर के बहू के देखै छियै तऽ हमरा शौख लागे सिहनता लागैत रहैया कि हम बहू के अपनो बहू के एना कऽ के भरि पजा के हम धेने रहिती अहाँ के देखै छी तऽ हमरा शौख अरे लगैया। छोड़ छोड़ हम भौजाइ लागब एना केना करै छी। नहि एकटा बात कहै छी हाँ, हाँ। पर्सन बतेली हन कि एना कऽ के धरे के मन करे है पकड़े के मन करे है हाँ, हाँ। साथ में सुते के मन करे है। कनी हटे के बात करू अहाँके मन से हमरा डर लगै है। अरे डराउ नहि कुछो करब बिना परमिशन के कुछो नहि कऽ सकै छी हाँ, हाँ। तें दुआरे हम चाहै छी कि बियाह शादी कऽ लेब तऽ दिना दानिश जे मन है से बहू के साथे करब। हाँ, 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 सही बात है। अच्छा ठीक है करा देब। एगो छलै लड़की तऽ ओकरो बियाह लागि गेलै 2 महीना पहिले पहिले बुढ़िया हमरा कहलवो नहि रहै। आइए भौजी एकटा कहे दू कोन शादी.com कन चलल है, मोबाइल में देखैत रहै छै, प्रचार दैत रहे, तऽ ओहिसे नहि छौरी मौगी भेट अरे जेतै? तऽ भेट तऽ जतै, ओहिमे पढ़ल लिखल लोक खोजै छै, अपन सैलरी बतबै छै, अपना पर्सनालिटी बतबै छै कि हम एते पढ़ल लिखल छी, हमर एते जमीन जथा एहन छी, तब होइ छै। आब एना देखबै तऽ बहुते कम होइ छै, लेकिन ओहि सब पर कथी, पहिले देखू अपना सर समाजमे लोक पता करै छै, ओहिके बाद बादमे हेतै ने तऽ ओहि पर पता करल जेतै बाद। अच्छा ठीक है, तऽ अहाँके हम कानमे दऽ देली हन, होते कोनो तऽ जोगाड़ लगा एकदम भऽ देब। जायत, भगवान करथिन, माता रानी करथिन, अहाँके बहुते जल्दी बियाह शादी हाँ, हो जायत। ठीक जाउ है। जाउ, हम जाइ छी। केना के हम अपना बेटा के समझाइए? आँय? हमर बेटा उताहुल भेल सब। यौ मनसुखा बौआ, हमर सुनू सुनू। हाँ काकी, कहियौ की बात? आइयो। आइ मराउ ने, रोड पर से हटि जाउ, वहाँ से गाड़ी घोड़ा चलै छै। कहलहुँ की, एगो बात अहाँ से करबाके छलै। की? बाजू ने। अरे की कहै छी, अहाँ तऽ जानते छियै हमरा बेटाके बारेमे। अरे पहिलका पत्नी जे छलै हुनकर से तऽ आब चलि गेलै, की जाने गेलै कतऽ गेलै, धोछिया नहि गेलै, हमर बेटाके छोड़ि कऽ तऽ चलि गेलै। लेकिन हमर बेटा ओकरा सोगमे बुझियौ कि दिन राति टेंशनमे रहै है, दिन राति टेंशनमे रहै है। ओहो। ताहि दुआरे। कहू, आगे की की बात? आगे इहे बात करे ला चाहै छी कि अहाँके नजरमे कोनो लड़की यऽ, अरे द्वितीय रहतै तऽ चलतै, किया कि अहाँ तऽ हमरा बारेमे सब चीज जानबे करै छियै। आँय, कते मुश्किल से अपना बेटाके विवाह शादी कैले छलियै, घरवाला हमर छोड़िके जवानीमे चलि गेल, तहिया से देखबे करै छियै दुख सुख काटिके केना के अपना बेटाके हम पोसली पालली, से तऽ हमर हृदय जानै है। ताहि दुआरे कहै छी बौआ, अगर अहाँके नजरमे कोनो लड़की यऽ तऽ हमरा अहाँके बेटाके लेल खोजिके दिअ। देखू, खोजैके तऽ खोजि देतू, मगर अहाँके बेटा पर कोनो लड़की नहि टिकत। अहाँ की चाहै छियै कि आब बेटाके एगो लड़की छोड़ो, दोसर टाइप करवा दी, दोसर से तेसर टाइप करवा दी? की देखियौ, कहै छियै? बेटा पे जखनते लड़की रहै छै कोनो लड़का पे कि लड़की के पूरा तरह से भरण पोषण हर तरीका से, टाइम हम हर तरीका से, आ जब लड़की के कोनो चीज में कमी पड़ जाइ छै तऽ वएह लड़की छोड़ के भागि जाइ छै, बुझलियै कि अरे नहि? बुझलियै, एक बेर गलती भेलै, दोबारा ऐसन गलती नहि होतै। अहाँके हमरा पर विश्वास यऽ ने? देखू, विश्वास के बात नहीं छै। हम अगर झूठ फसकर बजा के करवा दू तऽ बाद में के अगुए के टकुआ भोकै छै, ताहि दुआरे हम टकुआ नहि भोकबाबै लए चाहै छी, बुझलियै कि अरे नहि? ऐसन एक बार पढ़लहुँ, फोचा बाबू के बेटा के विवाह करवा देलहुँ दुत्ती से हमरा आइ तक टकुआ भोकै, सार बाबा से निकलि गेल तेने टकुआ भोकलक। अरे होइ छै ने? छोड़ू ने। ताहि दुआरे वएह दिन से हम कान पकड़लहुँ कि केकरो अगुवाई नहि करे के छै। आब जे बीत गेलै बात से बीत गेलै, आब ऐसन गलती नहि होतै। अहाँ हमरा एगो लड़की खोजिके दिअ आओर हम अपन बेटाके विवाह शादी करा देबै। बेटाके समझेबै बुझेबै कि बौआ रे, देखी सब लड़की सब रङ्गके रहै हइ, ताहि दुआरे इहेमे भलाई हौ कि जे परिवार करतौ बड़ी करतौ से मुश्किल करी। से घर बसै छै, बुझलियै कि नहि? बड़ी मुश्किलसँ। ई नहि कि चट से गुड्डा गुड़िया खेल नहि छै कि तुरते बियाह करबा दियौ गुड्डा गुड़ियाके आ तुरते हटवा दियौ, से नहि छै। की करबै? शादी विवाह ने जीवन जीवन के अथी खेल छै, बुझलियै कि नहि? ओनाहिते आब नहि ओकर बसे रसे सपना बसै है छै। की है से तऽ ओहे ने जनतै। अब आँय, अपना लड़की जे जान के भऽ तऽ गेल हमनी के कोनो ने लड़की कोनो से शादी कारण बियाह से करबै छी। आँय, कोनो ने कोनो कारणसँ। अच्छा की खैर करबै? अहाँ आब जे बात कहलियै हन खतम तऽ भऽ गेलै ओते ओकरा हम ओहि पर ओकर नहि अथी करियौ। अहाँ एगो लड़की हमरा खोजि के दिअ आ हमरा बेटा के जल्द से जल्द शादी बियाह करा दी। ठीक है, दोबारा हमरा बाजै के देखू, मौका नहि देब। लड़की केहनो होतै, चाहे भूट होय या लांगर होय या मोट होय अरे या काली कोन होय या दतालगी होय, हाँ ई बाद में ने अहाँके बेटा हमरा सब कहै कि चलतै। केहन लड़की से बियाह करवा देलहुँ। अरे आना रहतै बुझलियै? तभियो चलतै, आ पाहिज रहतै तभियो चलतै, आ जेहन खोज के देबै तेहन से हम बेटा के बियाह करबै। ठीक है? हाँ, ठीक तऽ है, हम ठीक है, जाइ हम छी। पता लगाबै छियै, जहन कोनो पता चलतै तऽ कहि देब। कम में होय आ चाहे ज्यादा में होय, लेकिन एहि छौड़ी के आइ बेच के हम हटाइए देबै का। हाँ, ए बेटी लेबा है? हाँ, बेटी लेबा है? ओ बेटी वाला, रुको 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 रुको, कहले कि कहाँ जाइ छौ? बेटी बेचे ला जाइ छै, कहाँ कतऽ जेबै? बेटी बेचे ला। बेटी बेचेला? हाँ। दैया के दैया, केहन जमाना आबि गेलै, बेटा बेटी कहीं बेचल जाइ छै? की कहै छी कनिया, की कहै छी का? तेहन नहि ई हमर बंठी बौनी टाइपके बेटी भऽ गेल जे कोनो घातक एकरा नहि गछै है, न बियाह करै लए तैयार होइ है का। कते गाँव ने बौएलियै, आब अंतिममे कहलियै जानके जपाल के हम किया राखब, ताहि दुआरे छींटामे लऽ कऽ आ जाइ छियै एकर टोल पर बेच देबै कतहु। देखी तऽ। ककरो जरूरी होतै जेहन बेटीके रहै तऽ लऽ छै लेतै। तेहने रिश्ता करिते रह तऽ भऽ जैते रह। आब जेना छोट बेटी हन हिनका तऽ ओहने छोट खोजि कऽ करिते रह तऽ नहि भऽ जैते रह? बहुते ऐसन अरे विकलांग तीन गो बेटी हमर जे लमगर पोरगर है, तीनू के बियाह कऽ देलियै, लेकिन इएह बंठी है बचल। बुझलियै आ सबसे बड़ बहिन इएह है का अच्छा ठीक है तू टेंशन नहीं एकरे कर बियाह नहीं होई है टेंशन नहीं कर आप समझा कि हमरा बेटी के बियाह भ गेल ओ भी नीक घर में नीक लड़का से कतऽ हाँ कतऽ अरे पुरवारी टोला नहीं है हाँ हाँ तहाँ जे है का एकटा लड़का ओकर अगला गाँव में हाँ हाँ अगला ओ। गाँव में साद सीधे जे घर देखे छी ओहि घर से एनी घूमि जइहे पुरवारी टोला है ओ भी। ओ तो वहाँ पर जे एगो मंगल लड़का है बुझलू तऽ मंगलपुर में जइया कहू कि हम मंगला के घर जाए आ हुआँ जे ओहो लड़का बहुते दिन से बियाह शादी ला खोजै छै का मुदा चाहै छै कि हमरा नंगरियो लूल्ही मिल जाए तऽ हम बियाह शादी करी आ लड़का लड़का बड्ड नीक है कमा सुत है जमीन जथा है घर दुआर है आ भाई में अकेला है अच्छा ठीक है हाँ। ठीक है बहुत बहुत धन्यवाद अहाँके सुनऽ जे ना। अहाँ हमरा दिशा देखा देलहुँ सुनऽ ना कहै तऽ हम छियौ। तऽ बौआइते रहिती इधर उधर नहीं भटकी अरे वो हमरा सबके देखल बूझल है हमरा सबके दियादे में देवर लगतै कलाल होतै हाँ हाँ आ घर द्वार बड़ नीक है तोरा बेटी के बड़ सुख होतो हम तऽ जाइ छियै बैंक ने तऽ हमही लेने चलतियै रह तोरा तू जा सीधे जा कह कि हम मंगला के घर जाए अच्छा, ठीक है ना है, आ बेटी बेचा बेटी बेचा हल्ला नहीं करे तू चुपचाप चल जइह अच्छा ठीक है आब नहि हल्ला करबै हाँ, आब तऽ अहाँ चुपचाप जा। दिशा बता देलियै तऽ आब डायरेक्ट ओतै जेबै बैंक जाइ छियै तऽ लइए जइतियै भगवान बाबू। भगवती करे भगवान भगवती करे हमरा बेटी के सीधे कोनो जे है रिश्ता लागि जाए हो बाबू के की कहै छै हो तू हमरा कैला बेचबू हमरा घर ले चल ना नहि बेटी धन पराया होय है का क्या घड़ी अपना दुआरि पर हम रखबौ ताहि दुआरे हम चाहै छी कि तोरा रिश्ता लगा कऽ कतौ ने कतौ हम जे है सेटलमेंट कऽ दी बाबू अभी हम पढ़बै तोरा पढ़े से कुछो नहि होय वाला है का बुझलही एकेटा बात खाली कहैया जे तोहर बहू भए गेलै तोहर बहू रहि गेलै की करू रे मनसुख कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै कहै छै खेत दिसन की भेलो धूर की होतै हमरा बारेमे तोरा जानकारी नहि हो जे ओ की तऽ भेलै। पूरा जानकारी है इधर तोहर नीचा में उतर तोहर में हमरा भेटल छलै हाँ कहलकै बौआ मनसुख खा देखो जहियासँ हमर पुतोहु हमरा छोड़ि कऽ भागि गेल हमरा बेटाके तहियासँ बुझियौ हमर बेटा कनिया लए बड़ा अथी होइ हइ हम कहलियै ठीक है एहन बात है तऽ देखबै कोनो लड़की होतै तऽ करवा देबै है तऽ कतौ जोगाड़ लगा दे रे देखी ने कतौ आँय तोरा ससुरारि आरमे नहि हौ अरे सोसाइमे हम गप केलियै मगर एगो नंगरी लड़की छलै ने हाँ। ओकरा तऽ बियाह भऽ गेलै तऽ आओर हम देखै छियै कतौ पता लगाबै छियै लड़की आसान थोड़े ने कि कतौ राखल जाके उठा के लऽ आउ कतौ पता लगाबे पड़े है घंटा भिलाबे पड़े तब जाके रिश्ता अरे लगे एते दिन से सबके कहि रहल छै गौआ घरुआ के जे कोनो लड़की देखी फाटलो पुरान रहतै तऽ चलतै लेकिन तोरा सबके नजर में एकटा लड़की नहि भेटै यौ आँय? भेटते भेटते भगवान घर में देर छै अंधेर नहीं भेटबे करतो दोबारा तोर हाथ पीला हेबे करतो चिंता नहीं कर कहिया जब बूढ़ भऽ जेबै तब जब मरि जेबै तब तुरते बूढ़ भऽ जेबही आँय कते बूढ़ भऽ जेबै कते दिन से तोरा सबके कान में कहै छै जे बियाह शादी करा दे केहनो लड़की होतै तकरा से बियाह शादी करा दे ताकि हमर आत्मा जुड़ा जात काहे हमर रखटल है बहु हमरा भेट जात बहु से हमरा सुख भेटत बहु के साथे सुतब बहु के साथ घूमब फिरब सब कुछ करब बुझै छियै तोर अंदर के आत्मा बड़ा तृप्त हो रहलो हन कन्या लंग सुते के लिए हम सब बात जानै छियै है ना मगर एगो बात बता महिला उ जे पहलो की बहु छलो किया छोड़ के भागलो अरे पता नहीं कथी ला छोड़ के भागि गेलै हमरो नहीं समझ में आ रहल है बुझी हमरा बुझा नहिरे से कोनो छोरा से फसल छलै कि की नहीं कि तोरा अंदर कमी हो कुछो की अरे हमरा अंदर कथी कमी एते सुंदर छी हट्टा कट्ठा जवान छी कथी हट्टा कमी? खट्टा से नहीं होए कन्या के मोन पुरबा के चाही बुझी तऽ हाँ। कथी ने ओकरा दै छलियै सब कुछ देबे करै छलै जे जे कहै छलै खाना पीना भोजन सिंगार पेटार कपड़ा लत्ता जे कहै छलै से हम पूर्ति करै अरे वही छलियै से ने- हमरा बुझाय सुख ओकरा देखल नहि गेलै तें दुआरे भागि गेलै सएह के सुख सएह के देखी आब पूरा बात केना तोरा खोल के कहियौ हैं उ जाने नहि छी एते बड़का भगड़ा जाने नहि छी अरे सब सुख दै छलियै ओकरा पहिले से छलै जी चस्कल नहिरे से तऽ चस्कल जी कहीं बाम कसलै हन खेने पीने छलै कन आ भागलै उ बात तऽ सही है मगर खैर चिंता नहीं कर पता लगेलिए हन अगर कोई कहते फोचा बाबू नहीं छलै हाँ। ओकरो कहलिए हन ओकरो बेटो के कहलिए हन कहीं ना कहीं जाके तऽ पता लगबे करतै आखिर में अच्छा ठीक हो ठीक हो तोरा कान में हम कहि देलियो हन अगर हेतै कतौ तऽ तऽ जोगाड़ लगा लड़की दिहे केहनो रहते चलते ना अरे केहनो रहतै चलते हमर ना, का ई ने बाद में ना कभी कि हाँ भाई केहन करवा देले अरे नहीं बूढ़ो पुरान रहते कनी उम्र गौरो रहते तऽ चलते कऽ लेब बियाह शादी ठीक है पता लगा के ठीक है बतेबो जो। हम बाप रे बा बुझाय है इएह घर के बारे में कहने छलै का इएह घर के बारे में यो कहाँ गेलियै हाँ हाँ ओ मंगल कुमार अहीं के नाम है हाँ हमरे नाम है की भेल के है अरे हमर बेटी है का हम अपन बेटी के बेचऽ ला चाहै छी बेचे ला चाहै आ छियै नहि तऽ कोई बियाह करतै तऽ हम बियाह करा देबै हम करबै हम करबै बियाह करबै करबै हाँ, हाँ, हाँ। उतारू उतारू बाप रे बाप रे। आ हा हा आ हा रुकू अहाँ एते रहू हम अपना माय के बजेने आबै छी बुझलियै बजा के ला, बजेने बजा के ला। एते रहू। हे भगवान हे भगवती केनाहितो हमरा बेटी के जे है रिश्ता सेटिंग भऽ जाए बस और कुछ नहीं पागल छो हम नहीं जेबै मर्दाबा जोड़ी हम चाही। फेंक दे, एहन बात बजबै बजबै एहन बात आँय आहि ने इधर हम अपना कहलो घर कि जेबै ई मर्दाबा जे है ना अपना बेटी के बेची है कन हमरा एकरे से बियाह शादी करा दे करा दे हमर आत्मा जरल है अहाँ बेटी बेचै छियै हाँ बेटी बेचबै आ नहि तऽ जे यहाँ पुतहु बनेबै तऽ सेहो भऽ सकै है का बियाह कर पुतहु। बेटा के अरे कथी देखै छही ओते नहीं देखे के है रे बौआ हाँ एगो बात कहियौ की देखी ना आगे सटकल है आ पीछे क्या अलगल है अरे छोड़ नहीं हाइट के छोटा है कन ओते दिमाग नहीं लगा अरे गहन मारू भेलै हमर ई बेटी गहन मारू अरे हाइट के छोट है तभी तऽ नहीं बियाह शादी भऽ रहल है आ हमरो बियाह शादी नहीं भऽ रहल दुनू गोटा के राशि मिल रहल है कन राशि मिल रहल है। इहो स्याला रखल है हमहूँ बहुला रखल छी तो तोरा पसंद है लड़की हाँ हमरा पसंद है बियाह कऽ लेबै एकरा से चल गे छोरी चल चल हमरा आइए से मंदिर में बियाह करा देबो पैसो कौड़ी लेबै बुझियौ पैसा कौड़ी लेबै नहि तऽ बेटी जे जन्मनी से कथी ले आइ फिरिए के हमरा मुआवजा दऽ दिअ आ हमर बेटीके लऽ जाउ कोनो कते दिक्कत पैसा लेबै आँय कते रुपया लेबै दऽ दियौ ने जे इच्छा है से दऽ दियौ हटाउ अच्छा ठीक है मैं आगे जो पैसा लेने पैसा लेने कहलियो कि हमर सुन ना की कहीं ना कि मोबाइल पर मार देबे पैसा कैश नहीं है सही बात कहली की हाँ। फोन पे नंबर है बुझियौ चाहे गूगल पे नहि यौ हम मोबाइले नहि चलबै छी कऽ अरे अच्छा केकरो ठीक है स्कैनर तऽ ले बियाह लेबै पैसा। शादी कऽ दियौ ठीक है हम एकरा लऽ के जाइ छी आ आब घर हमर देखे लेलियै ना हाँ, हाँ। अहाँ पैसा लऽ जाउ ले उठा ओ बाबू हम नहीं जेबै मर्दाबा जोरे ए तोरा आब दोसरे मर्दाबा लंग रहे पड़तौ बुझलही क्या घड़ी बात के आ देरी मर्दाबा करबही? हम नहीं भेली हम अहाँके आब श्याम अहाँ भेली हमर पुतहु भेलियै आ हमर घर हमर बेटा के बहू भेलियै हाँ। बुझलियै हे, चल कोनो तरह के दिक्कत नहि होइके चाही हमरा बेटा अरे अरे कोनो कोनो चीज दिक्कत के नहीं होतै। दिक्कत नहीं होते जते कदर अहाँ नहीं करते ओहिसे ज्यादा हम कदर करबे हाँ। कियाकि हमर आत्मा रखटल है काया जरल है चल। चल ठीक है का चल। ठीक है चल हे भगवान नहीं निकला गई गे दैया नहीं निकला गई गे दैया बिना पिया के ससुररिया नहीं निकला गई चल निकल निकल घर से बाहर निकल घर से बाहर निकल घर से बाहर औनी बौनी अंठी बंठी कहीं के हमरा कपार में बथा गेल हैं अरे जैसा भी है है तो अपन औलाद ना अरे के कर औलाद कौन औलाद केहन औलाद एहने अंठी बंठी ओंगरी बंगरी औलाद कहबै एकरा कहबै औलाद हैं जकरा बियाह शादी नहीं होते कतऽ की होते नहीं होते रह दियो अरे किस्मत में हेतै तऽ जरूर बियाह शादी हेतै कथी किस्मत में हम एकरा रहे नहीं देबै ई जता एकर सबके जे बिरादरी रहे है कन अंठी बंठी औनी बौनी सब सर्कस वाला सब ल जाए मदारी के खेल खेलाबैत रहे डमरू बजाबैत रहे सांप बीन देखाबैत रहे तकरा तर एकरा लेने लेने दऽ आबै छै सबसे नीक रहतै एना नहि कऽ सकै छी अहाँ। अरे जैसन भी है चाहे जे भी है हमर औलाद है ओकरा से पूछियो जकरा पास इहो नहीं है अरे औलादो रहे त सोझ रहे त चले है ये टेढ़ ओंगरी बंगरी औलाद करे के कौन फायदा जैसे होना नहीं जोना कुछ हैं? नहीं रह दियो चाहे जैसन भी है लेकिन हमरा से दूर नहीं करो अच्छा तो तू एकरा खातिर धूप अगरबत्ती देखेबी हमरा रहते हुए घर में नहीं रहते बुझली ना? अब तोरा कहै छौ तोरा कहै छौ ओकरा पैछ नहीं लगे को एकरा ल जाइ छी ओते सर्कस में धऽ केहन देबै बाप छी केहन बाप छी आ आ बाप नहीं छी जलाद छी अरे केहन छी आज अपना औलाद के अपना से दूर करे रहल छी बुझली औलाद है एकरा कहबे औलाद ई औनी बौनी के कहबे औलाद की करबै हमरा किस्मत में न रहे तो भगवान हमरा एहने एकर बियाह हो शादी होतै बियाह शादी करबी त कोई लड़का वाला एकरा गछतै ए, कथी भेलै कथी सबटा भेलै हेतै सबटा हेतै कथी भेलै भेलै कथी हम कहै छै बंठी के नहि रखबै एकरा लगै छै आ सर्कस में धऽ देबै जा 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 ए, देख, देख, देख। रे उ तोहर बेटी हौ का आँय? हमर बेटी नहीं है देख देख रे त किस्मत में औनी बौनी बथा गेल त फेंक देबी हाँ तऽ किस्मत के हम मिटा देबै घसि देबै हम पतना लऽ कऽ लेकिन ई बंठी के हम नहीं रखबै ई अगर घर में रहता तऽ फेर हम घर में तांडव कऽ देबा कहि देलक घर के हम तहस नहस भगवान जे आ मौगी देलकै तोरो हम सेहे कहि ने देलियै। रखे पड़तौ सेहे ने रखे भगवान पड़तौ कथी लड़का ई मौगी जन्म देलकै, ई मौगी जन्म देलकै, ई मौगी जन्म देलकै एना नहि करू। देखे में लगै छै एते चिकना औनी बौनी औनी बौनी के जन्म देला अहाँके अहाँके नजर के सामने अगर नहीं चाहे छै तो हम अहाँ से दूर कर देबै एकरा दूर तू नहि करबी दूर हम करबै नहीं अहाँ कतौ नहीं लऽ जाओ हम रे अपन कथी औलाद ला तू पगला छी का आय बहुआ के मारै छी बेटिया के मारै छी मारबै किया नहि आय मारबै के ना बौनी बेटी के जन्म देलकै तऽ मारबै ने सबटा मौगिए के दोष है ना केकर दोष है कथी के दोष है आय ओइ बेचारा कोन दिक्कत हो रे केना दिक्कत है लोग सब देखे छै सोच साथ तते सुंदर सुंदर धिया पुता जन्माबै है कि लोग के देख के सिहनता लगै है गोदी में उठा ले है का हैं आ एकरा क्या उठे ये तो कर्म के हिसाब से धिया पुता होय है का हाँ। आय कर्म के हिसाब से तऽ उहे कर्म केलकै तऽ ओहन बच्चा नहि पैदा भेलै हाँ जाय दियो आ एखनी की चाहे करै जैसन भी हमरा लेल सोना है आय सोना एहन टेढ़का सोना नहीं चाही एहन बोंगरी सोना नहीं चाही ई सोना के हम लेने ले दऽ एना नहीं करू बाबूजी रे कहाँ गए ओकरा देख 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 कतऽ गए जाइ छै कोनो सर्कस में धऽ देबै नहीं तऽ कोनो मदारी वाला हाथे बेच देबै नहीं, नहीं। ओते पर रहते अपन मदारी वाला साथे खेला ना देखा एतै रख एकरा। अतै रखबै हमर पोती है कतौ नहि जायत हमरा छोड़ि कऽ। पोती है फेर पोती पोती नहीं करा जे कह देलियै अहाँ नहीं तऽ तोरो बुढ़वा हम बढ़िया से ठीक कऽ देबा पगला गेली हन तू पक्ष जे पगला लड़ै गेली छी हन। हाँ हम पगला गेलियै हन सर्कस में जाकर धरै है अभी तऽ हम जा रहल छियै लेकिन हमरा जाय से पहिले ई छौड़ी घर में नहीं रहे के चाही घर से निकल रहे के चाही अगर ई घर में रहले तऽ एकरा जिंदा हम जला देबै आ तोरो मगी तोरो हम कह दै छियौ दुनू माय बेटी के घर से निकालि देबो हम चेता के जा रहल छियै समझा रहल छियै हे भगवान हे भगवान आई घर में बुझाय है विनाश के पारा लिखल है विनाश के बाबूजी, पारा लिखल है एना करै छी हम एकरा अपन नहिरा दऽ अबै छी नहि तऽ ई हमरा से दूर कऽ देतै हमरा बेटी के ई देख नहि चाहिए चाहे कुछ भी हो जाए हम एकरा अपना से दूर नहीं करबै बाबूजी देखै नहि छियै सब सनकल नाहित करे है ककाओ के मारे है आ ई बेचारी हमरा पतियो के मारे है एकरा कतऽ देखबै आँय घर में कोई रही नहीं देबै हम नहीं हम कतऽ ने कतऽ एकरा हम छुपा कऽ रखबै अहाँ एहन टेंशन नहीं करथिन अरे हम जतऽ नहीं छुपा कऽ रखबै ओतऽ कि हुनकर सहयो नहीं जेतै हम एकरा नहिरा अच्छा या ठीक फिर हम है कतऽ दऽ अबै ठीक छी है अहाँके जेना जे है से करू ठीक छै बाबूजी अरे मनसुखा आ, मंगला हाँ की हाँ। बात अरे की बात रहते हम बड़ा टेंशन हमरा दिमाग में कथी के टेंशन छौ कहने रात के नींद दिन के चैन एकदम बुझी खत्म भ गेलै किया अरे बेटी के लऽ के ई साला एते गंगा जमुना के मान लिए साला उनी बौनी बेटी हमरा जन्म भऽ गेल ओहो। माथा के बोझ पहाड़ बुझी एकटा घर में हमरा एखन चाहै छी कि ओकरा हटा दी ओकरा शादियो बियाह नहि होते ई बोंगरी है कनिके टा के नहि बढ़े नहि बुढ़ाए धरतीये में सटल जा रहल है अरे जवान जवान तऽ पढ़ले रहे तो भुटिया के कहाँ से शादी अरे बियाह हेतै? जवान नहि लंबा लंबा लोग सब पड़ल है ओकर बियाह शादी नहि होइ है उनी बोनी के से के बियाह करतै ताहि दुआरे हमरा टेंशन भर हम चाहै छी कि कोनो मदारी वाला से तोरा अगर कॉन्टेक्ट हो चाहे कोनो अथी वाला से खेला वाला सब नहीं है चाहे सर्कस वाला सब तेकरा से कोनो कॉन्टेक्ट हो तो ओकरा हम बेच देबै हटा देबै बेचै ला चाहै छी हाँ फिर दे एकदम सही जगह अयलै हन तू हमरा लग सही बा अरे ई काम तो हम करते ही छियै शुरू से हाँ खरीद बिक्री का चाहे वो लड़की हो चाहे वो जानवर हो चाहे कुछ भी हो सबके हम तस्करी करै छियै कहिया से ई सब करे लगली है अरे ई अपन पर्सनल काम है देख तोरा कहै छियो बाकी और केकरो नहीं हम कहलियन अखन तक बुझलियै अरे ने? तू कहलियन बातो बातो में ताहि दुआरे कहै छियो हम ई काम सब करै छियै बुझलियै कि नहि लड़की के खरीद बिक्री के काम या कोई जानवर हो या आरो कोई भी चीज हो सब अरे चीज तऽ हम हमरो तस्करी बेचबा करै देने छियै। ओकरा हम बेच लेबै बेटी के ठीक रहतै टेंशन कते पैसा खत्म। मांगे छी अरे जे हेतै से 2 लाख होय 4 लाख होय 5 लाख जे दै के देख हेतै से भाई देतै। उंगली मोंगली के 2 लाख 4 लाख 5 लाख कोई नहीं देतो बुझलियै कि नहीं सर्कस वाला तऽ 5 लाख रुपया दै ले आयल रहै घर पर अरे हम लेबै ना हमरा देबै हमहूँ ना केकरो के देबै ओ बुझलियै तोरो ने? फायदा चाही कुछ ना हाँ तो हम ओइके अच्छा, काम ठीक है, तऽ करते ही 4 लाख छियै। दऽ दिहे 4 लाख नहीं 1.5 लाख रुपया देबो 1.5 लाख में केना तऽ 2 लाख रुपया दऽ दिहे दू 2 लाख लाख? दऽ दिहे हाँ ठीक हो तो लड़की के लऽ के अइहे अरे लऽ के की तू जहिया दे कभी तहिया हम लऽ के चलि अयबो तू टेंशन क्या लै छै अच्छा तो एक काम कर ना आइए ना वो जो गोलम्बर चौक नहीं हो आने तो वो जो एक परिया रास्ता हो रोड वाला हाँ। तो तब मिली है लड़की के अच्छा लगे। ठीक हो ठीक है ना तू पैसा व्यवस्था कऽ के रखी है हाँ हम अरे नहीं होता कैश तो हम हाँ, देखिए ऑनलाइन के जमाना छै ना तो हम मोबाइल में मार अरे देबै जे पैसा। होतो जेना होतो हम चाहै छी कि हमरा बेटी से छुटकारा भऽ जाए कैश यौनी हमहूँ- बौनी से हमरा टेंशन एकदम खत्म भऽ जाए हम से चाहै छी हम ओकरा देखे नहि चाहै जखनी देखै छी आब तऽ हमरा मंगला माथा खराब तू अब बुझ कि तोरा पर के माथा के टेंशन बिल्कुल हटि गेलो बस हम इहे बिल्कुल चाहै हटि छी गेलो हाँ इहे हम चाहै छी आ इहे दुआरे हम तोरा तर जाइ छी। बेफिकर रह अच्छा ठीक होता हम टेंशन फ्री रहू हाँ हमरो अखन जाके एगो तस्करी करे के लिए अच्छा है ना लकड़ी के बुझली कि ना तें ओही दुआरे तऽ तोरा हाँ, कहै छियौ कि दिन सरकारी दुगुना छै राति चौगुना केना